घोड़ा निकलल जे चन्द्रमा लोकनि हथिया लेलनि आओर तत्पश्चात अमृत लेलनि धन्वन्तरी प्रगट भेलाह। तखन विष निकलल ओकर धाह सँ देव दानव सब मूर्छित होअय लागल। तखन हाहाकार मचि गेल। अन्त मे विष्णुक निहोरा सँ महादेव सबटा विष घोंटि गेलाह। ओहे शीघ्रहि बेहोश भय गेलाह। तखन गौरीक निहोरा विनती पर विषहाराक संग बहुत रास साँप, बिढ़नी, चुट्टी आदि जा कऽ महादेवक शरीरसँ विष निकाललक। अन्तमे महादेवक अनुरोधपर कण्ठमे कनेक विष छोड़ि देलक जाहिसँ हुनक कण्ठ कारी भए गेल। तहिया लइए लेलखिन किन्तु जाहिसँ अमृत लेल सभ एतेक परिश्रम केने छलाह ताहिमे हुनको सभक हिस्सा भेटबाक चाही। देवता सभ केँ ई डर छल जे बिना अमृत पीनहि दानव सभ बहुत बलिष्ठ छल आ कैक बेर देवता सभक परास्त कय स्वर्ग सँ भगा देने छल। यदि ओ देवगण केँ अमृत पियाओल पश्चात भगवान विष्णु अस्त्र लय दानव सभ काटि पताल भगा नहि मरथिन। तैं बासुकी भऽ गेलखिन सभक श्रापितसँ मुक्त भऽ गेलखिन हुनका हुनकर वरदान पूजा भेट पाठ गेलनि हुअ लगलनि पूजा आस्तिक पाठ मुनि जे हुअ कहल जाइ लगलनि छनि आस्तिक मुनि ओही दुआरे हँ हुनकर पूजा पाठ ओहि दिनसँ शुरू महादेवके भऽ जे गेलनि बचेलखिन हँ तऽ तैं प्रिय भऽ गेलखिन सर दिनक कथा सतीके शुरू कयल जायत ने ईश्वर सृष्टि करबाक इच्छासँ पहिने विष्णु तखन महादेव आ अन्तमे ब्रह्माके रूपमे अवतार लेलनि। ब्रह्माकेँ सृष्टि करबाक भार भेटल। तपस्या बलसँ ओ अपन शरीरसँ देवता आ ऋषि-मुनि मुँहसँ सत्य रूपक। छल। गलि गेल छल। किछुक। ढ़ा लेलनि। ओ द्वितीया। अन्तमे जखन सती सभ देखैत-देखैत आ महादेवक निन्दा सुनैत-सुनैत असह्य भए गेलीह तखन सती धधकैत। स्वाभाविक छल जे हुनकर संग वीरभद्र ओतय भारी उत्पात मचा लागल। दक्षक गर्दनि काटि लेलक। यज्ञ मंडलमे तहस-नहस कए देलक। देवता आ दण्ड दक्ष सभकेँ अपन कान्हपर लेलनि जाइत ततय बौआय लगलाह। विष्णु परामर्श देलखिन जे ओ कठिन तपस्या करथुन तँ सती सती जखन पुनः जन्म लेतीह तखन ओ हुनका प्राप्त भए जेथिन। महादेव तखन कैलाश छोड़ि हिमालय घनघोर जंगलमे जाए तपस्यामे लीन भए गेलाह। पतिव्रतक कथा। कियो आइए हेतै।